हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब छोटका आलूके गोट लहसुनवला भुजिया। ओहिके लेल हम भुजिया काटने छलहुँ खूब मोटगर मोटगर। छोटका आलू छलै, दू दू फाँक कऽ कऽ हम आलू काटलहुँ। ओम्हर कड़ाहीमे हम तेल आओर मेथीके फोरन देलहुँ, मेथी आओर सूखल मिरचाइके। सूखल मिरचाइ मेथीके फोरन दऽ के आब जे हम आलूके भुजिया काटने छलहुँ से आलू दऽ देब। देख सकै छियै बहुत ही छोट छोट एकदम कनि कनि टाके जे आलू होइ छै, ओ आलूके हम काटिके हम देलहुँ। आब एम्हर ओहिमे हम कनि मसाला सेहो देबै। कनि टाके हम हरदिके गेँट सेहो लेलहुँ, कनि लहसुन, प्याज आओर पीरका सरिसो, एकटा हरियरका मिरचाइ, एकरा सबके आब हम खूब बढ़िआँसँ पीस लेब। हरैदो आइ हम पीसेके देब। आइ हम मिक्सीमे मसाला नहि पीसब, सिलौट लोढ़ीपर, किएकि सिलौट लोढ़ी परका बहुत ही सुअदगर मसाला होइ छै, ओहन मिक्सीके स्वाद नहि आबै छै। ओहिके वजहसँ हम आइ सिलौटे लोढ़ीपर मसाला पीसब। आब हमर मसाला तैयार भऽ गेल हँ। बहुत ही सुअदगर ई भुजिया बनिके बनै छै। खाइमे तऽ एतेक सुन्दर, एतेक सुन्दर लागै छै जे किछु हम कहि नहि सकै छी, ततेक सुअदगर भुजिया ई बनैए। आब हम एहिमे, हमर आलू एकदम सिद्ध भऽ गेल छलै, तऽ आब हम मसाला, पहिले मसाला नहि देबै। जखन आब भुजिया आधा सिद्ध भऽ जायत तखन ई मसाला देब। मसाला दऽ के खूबके हम एकरा ओहिना उघारिके, एकरा ढकिके नहि पकायब, एकदम उघारिके। आब स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। ई मसाला देलाके बाद जे एहिमे से सब भुजियामे से जे गमक अबै छै, जेना लगै छै कि ओ मछली फ्राइ जेना करै छियै आओर तखनके जे सुगन्ध रहै हइ, तेहने एकर सुगन्ध गमक लागै छै। लगै छै अलग अलगसँ जे मछली फ्राइ होइ हइ। मगर ई बहुत ही नवका आलू रहै छै तऽ नवका आलूके आओर बहुत सुन्दर बनै छै, मगर ई पुरनके आलूके बनेलहुँ हेँ, लाजवाब एकर भुजिया बनै छै। एतेक सुन्दर जे किछु कहैके नहि, गजब भुजिया बनै हइ। एक बेर अहूँसब ट्राइ कऽ कऽ बनाकऽ देखब। देख सकै छी, हमर भुजिया बनिकऽ तैयार भऽ गेल। आओर भी भुजिया केहन लागल ओ जरूर बतायब। अहाँसब हमर चैनल, जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ चैनल सब्सक्राइब करब आओर शेयर जरूर करब।